जलैत रहै लेकिन मुँह पर तऽ नहि बजै लेकिन पीछेमे कूट करैत रहै तैयारी आर भऽ गेलियै जाइ छियै राजनगर पूरे नौलखा मंदिर घुमि लेबै आ घुमि के तकर बाद एबै घुमि फिर कऽ पूरा साफ कऽ दै छियै कते कचरा भऽ गेलै धऽ दै छियै टुकड़ा कहाँ गेलियै हम जाइ छी देखियौ फिर तो खेल मंगला मेला जाइ छी मेला नहि जाइ छै मैं जाइ छै राजनगर घूमे लए हमहूँ जेबै घुमै लए तू जेबी घूमे लए हँ मेला जे लगल छै ने एहन एहन गेट सब लगल छै जे बाप रे देखबही ने मेला छै से ओ तूफान मेला आदमी छै जुटल ओहि मेला पर मैं तू कथी करे जेबही कनु मेला में मेला लागल है छोट बड़का मेला नहीं लागल है छोट मोट मेला लागल है राज कैंपस नहीं छौ हाँ राजनगर में ओते पर मेला नना चल हमरो घुरबै लए है तू कतऽ जेबी घूमे ला अरे बा तोरा एहन मेला लगल छै ले चल घुमाबा बुलेट पा बेटा रे बुलेट पा बेटा वीडियो बना के डालम नेट पर बेटा नेट बुढ़िया पर बुढ़िया पगला बेटा गेलै की? रे बुलेट पा बेटा ले चल घुमाबा मेला गेट पर बेटा ले चल घुमाबा मेला गेट पर बेटा बुलेट पर बेटा रे बुलेट पर बेटा गए बुढ़िया ई बुलेट नहि छै अपाची छै अपाची अपाची हाँ तोरा बियाह में बाछिए देलका जा जा ये बाछी नहीं अपाची है अपाची ई बुलेट नहीं छै तऽ ई कोन बाछी दए देलको गई बुढ़िया ये अपाची गाड़ी है अपाची गाड़ी हमरा जाय दे हमरा लेट बुझै भऽ छै गेल। ककरा कहै छै अपाची गाड़ी हमरा लेट भऽ ए, गेल। हमरो ले चल घुमबै लए ये तू कतऽ जेबी तोरा लग हम कतऽ बौएबो मेला में ये कहाँ जाइ छियै भैया के काल आबै छै कहाँ जाइ छियै ये कहलिए जाइ छै कने घूमे ला राज कैंपस में हमरा नौलखा नहि लऽ मंदिर चलती देखियो अभी कनी जल्दीबाजी में छियै दोस्त यार सब इंतजार करे है कन सब गोटा होते बरहारा चौक पर रुकल वेट करैत होते ताहि दुआरे हम जाइ छियै कनी लेट भऽ रहल कते देर में अबै जेबै अयबै जादे टाइम नहि लगेबै माइयो जाइ छै देखै छियै जिद करे है कहे हमरो लऽ चले घुमाबै लए अच्छा तऽ घुमा दियौ ने की भऽ गेलै बूढ़ बताइले जइयौ ने घुमाबै तऽ की भऽ गेलै देखियो देखियो कनिया हाँ कहलियै की तोरा नैहरा में गाड़ी देलकै ने हाँ माय कथी कहै छै बाछी गाड़ी हाँ हाँ उहे हमरो नहीं के अपाची गई बुढ़िया हाँ पाची पाची वएह बाछी। हाँ पाची तऽ कहलियै की ले चल घुमाब बुलेट पर बेटा रे बुलेट पर बेटा बाप रे कते खुश है ले आ केना नहीं चल लऽ चल घुमाबे घुमाब मेला गेट पर बेटा अच्छा अच्छा मेला गेट पर धाम चल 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 घुमा दै छौ लऽ चल जे लऽ ले जे बैठ बड खुशी भेलै यहाँ के माय मेला गेट कहियो पर मोटरसाइकिल पर नहीं ने बेटा रे, बैठल मेला है गेट आ पर बैठल तऽ बेटा। बैठल आ पता है केकरो गांव घर में अपाची गाड़ी नहीं देलकै हन दहेज में एकटा हमरे देलकै हन उहे लोकके ना जलन होइ छै देखियौ गे बुढ़िया हमर माय बाप ठीक से पकड़िया बुझली गिरी है नहीं आ धीरे धीरे चलाबै क हाँ हाँ धीरे धीरे ठीक चले है ले चल घुमाब अपाची पर बेटा अपाची पर बेटा से कही बाछिए पर फिर देखी बाछी पर नहीं है बाछी बरद गाय पर ना अपाची गाड़ी पर ले चल कस के पकड़ ले। घुमाब अपाची गाड़ी अरे लोन नहीं भरने का मन रहता था किस्ती पर गाड़ी काहे लेता है रे? हाँ? जाते हैं मंगलपुर नहीं लोन भरेगा उसको हम गाड़ी को हम घींच लेंगे हाँ? ताता रुपया नहीं देता गा, देगा तो हम छोड़ेंगे नहीं जाते हैं माय हाँ घूमे में मन लगाई हो ओ ले देखिए। चल घुमाब बुलेट पर बेटा रे बुलेट पर बेटा गए बुलेट नहीं छै अपाची वीडियो छै बना के डालब नेट पर बेटा नेट पर बेटा रे मेला गेट पर बेटा चल हक ना मैं हाँ देखिए अपना ससुर के कते चुतिया बना देलिए कहलिए कि हमर चाचा पुलिस है हाँ। ताहि दुआरे गाड़ी हमरा अपाची दऽ देलकै दहेज में हाँ। आ देखै छी गाड़ी पर पुलिसो लिखा लेने छियै हाँ ना लिखा लेने। कतौ पुलिस सब रोकबो नहि करे हेलमेट हाँ, नहियो पहिन के टोकबो जाइ नहि छै करतै कतौ। हां टोकबो नहि करे रोकबो नहि करे अभी मेला पर कनी रसभरी और खियाबी हाँ ए जे कहबी तू से लालमोहन, खिया देबो ओहि के टेंशन उजरा नहि ले। रसभरी ललका लालमोहन गजा खजा हे हे। कथी कहै छै बतीसा मिठाई जिलेबी तू जे कहबी से मैं खिएबो खाली कहि के तू पकड़ने रह गिरी हाने नाम पकड़ना छियै चलियो हाँ चल ना चलियो हाँ चल चल घुमा दे देखी तऽ कते देर लगा देलकै बुढ़िया पहली बार गेलियै मोटरसाइकिल पर बैठ कऽ आ केना जाइ छै नहि जाइ छै से हमरा डरो लगैया केना मोटरसाइकिल चलबै छै केना नहि कहीं गिरा नहि दै आ कूदि कऽ चलि जाइ छै हम कहै छियै कि बूढ़ वृद्धा छी नहि जाउ आ तैयो देखी चलि गेलैया बाप रे जहियासँ मोटरसाइकिल जे हमर बाप देलकै तहियासँ तऽ की कहै छै बेटा से हमरा से खुश तऽ ज्यादा बोले बुढ़िया रहै है छै मंगल कुमार है यहाँ पे मंगल कुमार हाँ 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 हम ओकरे घर वाली छियै वो कहाँ गया वो कहाँ गया बताइए तो आ, हिनके छथिन हाँ हम लोन वाले हैं लोन वाले मतलब कथी के लोन गाड़ी के किस्ती वाले हैं हम लोग गे माय गे गाड़ी के किस्ती हाँ वो कहाँ है आपका घर वाला कहाँ है जल्दी बुलाइए उसको जल्दी बुलाइए हे भगवान गाड़ी तो हमर बाप लेने रहे लेकिन हमरा तक ना पहुंच गेलै गाड़ी चढ़ने में होता है या लोन भरने में क्या होता है उसको हाँ? देखिए गाड़ ना। फटता है बताइए तो अरे हमर बाप लेने रहे गाड़ी ई कहाँ गाड़ी लेलकै नया कोनो गाड़ी अपाची है ना अपाची हाँ तो हमर बाप कहिया नहीं देलकै हाँ। अभी कोनो गाड़ी नहीं लेलकै ये बोले आपे के बाप लोन पे लिया है गाड़ी तो वो हमर बाप तो लोन पर नहीं लेने है दहेज में देने है ए, आप बूते के हम बूते अरे हैं? लोन पे लिया है ना गाड़ी है लोन कथी के कहै छै लोन पर गाड़ी कहाँ दै छै लोन पर तऽ मौगी सब ग्रुप में पैसा उठबै छै वही किस्ती पे लिया है देखी बोले बोलाइए उसको कहाँ गया है? देखिए देखिए आ गया ए, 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 उतरो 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 गाड़ी चाबी लो चाबी लो ए, ए, इधर उधर ये दिमाग एते मेला घुरि के लेल कोई दिमाग निकाल के चाबी देख, देख, चाबी चाबी देखिए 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 ए, ए, तू हमको नहीं चिंता है हमको नहीं चिंता तू कौन है हाँ? चाबी ला। हम गाड़ी के किस्ती वाले हैं किस्ती वाले हैं हाँ कथी का किस्ती अरे गाड़ी पर चढ़ने होता है लोन भरने में तुमको नहीं होता है अरे तू बता। डर पड़ता है रे तू बता हो गया कि पगला गया है ये देखिए। मेरा दहेज हुआ गाड़ी है ससुर दिया है दहेज में दहेज में दिया है हमको हाँ तो यही गाड़ी है लोन पे लिया है लोन पे ए, केहन बात बजे है ये ई हाँ ये ये हमरा बुझा दोसर आदमी के अंगना तो नहीं ढुक गेले हन नहीं मंगल का घर है ही ना मंगल का हाँ, हमरे क्या नाम हम नहीं है। चिंते हम पढ़े लिखे नहीं यारे हाँ? देखो कॉपी देखो देखिए देख कॉपी देखो रे तू लोन में नौकरी करे छी तो ना नहीं तो क्या करते हैं लेबर मजदूर करते हैं हम लोग लोन देखिए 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 माँ का अपना समझा बाप लीजिए रे कैला बाप। मारै गे छी गाड़ी अफसर पर रहै छै गाड़ी खींच के लेकर चला जाएंगे हम गे में सही कहै हो सही कहै हो ई त लोन पर गाड़ी बुढ़वा फाइनेंस केने है हैं आ वो कि हमरा नाम पर हमर नाम में चढ़े नहीं है अगर नहीं भरबे किस्ती त हमरा देखिए, पकड़ के जेल में धऽ देतै यहाँ पे लिखा है मंगल कुमार मंगल मंगल गांव मंगलपुर है। मंगलपुर गांव है अहों के आँख में रतौनी देना क्या बोले? नहीं दै है हैं? कमजोरी है ना आँख में कमजोरी है तो लहान जाके आँख बना लिया हम तो बाप रे बाप देखी मगिया देखी तू हैं हमरा- तोहर बाप हमरा भी कथी कमा कहै जाए। लोन पर देलको लोन पर गाड़ी देलको हम आ देखी लोन वाला चले ले कन हैं ए, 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 हमरा बाप के सरकार कने रे अहाँ सब गाड़ी गाड़ी करिए ओ सर पैसा तऽ देलक ना एकर बाप उठेल के तऽ एकरा बाप वाला पकड़ के ले जेबा गाड़ी तऽ इसको घर पे हम गए थे इसका, आपको ससुर भेजा हमको कि जाइए हमारा बेटी घर है वो देगा लोन अरे एकर बाप इलाज भेलै ओकरा देखली ही एकर इलाज भेलै दहेज में गाड़ी देलकै ऊ आ हमरा नाम पर लोन फाइनेंस करवा देलकै लड़का। आ देखी यहाँ पर किस्ती ओसलाबे ला भेज देलकै कते बड़का हानि के बात भेलै देखिए हमको सर भेजा है जिसके नाम है जिसके नाम पे गाड़ी है उसके घर पे जाना है अच्छा ठीक है हाँ शांत रहो अभी शांत दीजिए रहो। हमको दो दो गो किस्ती दीजिए अभी नहीं तो गाड़ी खींच के ले जाएंगे कितने रुपया भेलै दूगो किस्ती हाँ? कते 4500 4500 का कितना हुआ 9000 9000 रुपया हुआ बाप रे बा 9000 रुपया अभी ते 9 रुपया हमरा जेबी में नहीं है सबटा मेला में खर्चा कऽ देलिए ओहो, मेला देखने में होता है लोन भरने में नहीं होता है तोरा पास पैसा हो तो दही ना केना करबै हो तोरा पास की नहीं हो नहीं छै बुझी तोरा सेठ पास सेठ नहीं गेलै। बाप रे बाप की करिए नहीं करिए सुन ना, एक तो ओनाहितो गांव घर के लोग सब देख के जले कि कहीं मंगला के ना। बियाह में अपाची गाड़ी देलके अपाची गाड़ी देलके आ- आ से देखी हमर ससुर सरबा के लोन पर ही हमरा गाड़ी दऽ देलके आ गर्दन में फांस लगा देलके एक दिन के बात नहीं बुझते सर जो कहिए काल्हि आबै लए चुपे बुझा नहीं रुको सर लाज भाग तू कहली दू चारि दिन के मोहलत दिया ना अहाँके भरि दे ओहो, चाय पत्ती है कि चाय पत्ती जाएंगे दुकान से तुरंत आल लेंगे हाँ? हमको तो वहाँ पे सर गांठ फरा है हाँ? बोला है कि लोन लेके रहना नहीं तो नहीं छोड़ना उसको देखही देखही हमरा कथी देख ये हमरा केना मारै छियै अजी, गाड़ी घुमाइए। अहाँके गाड़ी चढ़े के शौक छलै ना फोन आय आय अरे, दाइ अरे, छौ, दाइ छौ, दाइ छौ। किस्ती नहीं दीजिएगा तो हम लेके जाएंगे गाड़ी अरे रुकू ना शांत रहू ना खाली गाड़ी चलाने में होता है आ, किस्ती भरने में नहीं होता है हाँ? गए मोबाइल हमरा घर से मोबाइल हमरा घर से अखन के अखन फोन कर बुढ़वा किया बाप के बजा यहाँ पर ओकरा तकर बाद बाप हम ओकरा देखाबै अरे छी ओकरा बाप से लेबै 9000 टका लोन 9000 के पूरा किस्ती भरतै घोड़ा पर तभी एकरा बेटी के रखबै तऽ नहि रखबै भेज देबै एतऽ से हम वापस कऽ देब जल्दी ला मोबाइल गाड़ी गाड़ी सब करैत रहै छै आ टेबुल जतबो पर कहैत रहतै रखल लोक मोबाइल ततबे ने गे। देतै गाड़ी का ले कह दे छल त कैला गछ ए आप दीजिएगा कि नहीं आ दीजिएगा जब हम लेबे गाड़ी ले कर तो जाए। अपना नाम पर लिखो, हमरा नाम पर किया लेलको लोन वो पर अपना गाड़ी? नाम पर कैसे धैतै? के हमरा बाप के कमा के दिए वाला? ओ, अरे फोन कर, बुढ़वा के- जल्दी फोन कर, आगि लगा देलको घर में। बुढ़वा के उम्र नहीं छलो, मर जेतो त किस्तियो से दे जेतो। लगा फोन, लगा बाप के फोन। एकर बाप फरिया तो न फरिया तो एकरा निकालबे घर से। हां, दूटा में हेलो? से एकटा। हाँ, दुईटा काम में से एकटा काम कर। बाबू हो। हाँ, की कहै छ दाइ? हो बाबू, तू लोन पर गाड़ी ल लेलहु। के मन खराब हो हमरा। की देखी- कहै छ बा जल्दी। हो बाबू, तू लोन तोरा नहीं बात करब, तोरा नहीं बात करब। बाबूजी। हाँ नमहान। गोर लगै छियन। खुशी रहता फिर। की काम है कहू? कहलिए कि घर पर आथिन ना। बुझियो घर पर कथी ले आबिए हमरा? की भेल? बहुत कुतरिया में लू लागि गेल हम, हमरा चल फिर नहीं होई है। सुनू ना। मन खराब है हमरा। बाबूजी, कहलियन कि हमर महींस बियाल है कन, आथी ना, खिरसा बहुत ही फटै छै दूध के। आय? हाँ। भैंसी बियाल है? हाँ हाँ, पारिये बच्चा, खिरसा एक एक बाल्टी होइ छै कन। तऽ ठीक है, हम अबै छी तऽ। आउ। ओना तो हमरा खिरसा खेला रे, हमरा लाल बेकल भेल छल तऽ। हाँ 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 हाँ। अबै छी, मंगला रे, आउ। मंगला रे, लाटा फोन हमहूँ करै छियै समझी कऽ। साथ में। बुझली? आउ आउ, जते जल्दी हेतै ए, आउ। लोन, हेलो, बोले आबे दी किस्ती सार दीजिए नहीं तो ससुरबा। हटिए। आबे दी सार ससुरबा के। हटिए, गाड़ी ले जा रहे हैं हम। आय, आय। गाड़ी ले जा रहे हैं। एक बेर कहि देलियै कि बात बात भऽ गेलै तऽ आबै छै। देखिए देखिए, लो। पैसा लै से मतलब है ना, गाड़ी में हाथ नहीं लगा सकै छै। कितना टाइम हो गया अरे, कितना टाइम हो गया? चुपचाप बैठू, मैं कुर्सी ला के चाबी दही। चाबी ओकरा से ले ने। चाबी दे देंगे। कुर्सी ला के चाबी दही ना। हाँ, किस्ती भरा नहीं यार, चाबी लेने आया। चुपचाप रहिए। काहे चुपचाप रहेंगे रे? तो हाइट के छोटा है, बात बड़ा बड़ा बोल रहे हैं। देखे में हम छोटा है, बड़ा हम मोटा है। सो तो दिख देखो रहा ना, है। छोटा बड़ा है, मोटा बैठ जाइए। हाँ। सर। भाई। आ गाड़ी फिर नहीं देख, छू। फिर देख, हे। ए, टांग खसा के बैठो ना, कोन नौकरी करै छी तू? देखिए देखिए, हमारा नीचा में पैर नहीं चुमता है तो हम ऐसा ही बैठते हैं ना। लोग तऽ चिकनिये टा के। देखिए तो पैर ही नहीं चुमता है हमारा। आई आबे दे। बक्सरिया कने। आई आबे दही तोरा बाप के, तकर बाद आई लाठी डंडा का। ये नहीं मारबै हमरा बाबू, बाबू हमर बुढ़ बिरदा है। ना तू तू झाड़ू ओकते ने। देखी तऽ। झाड़ू ओकते ने, तकर बाद देखी ओकरा की दशा करै छै। आइ बापे इधर के रहतो कि तोही किया हमरे। उठे के सतिया नहीं छल हमरा, उठे के सतिया नहीं छल, लेकिन नमहान कहलकै जे हमरा भैंसी बियाल हन, जे खीरसा खूब फटलै है ने आबू, ताहि दुआरे हम उठि कऽ होश केली हन आ बाल्टी लऽ कऽ एली हन। लेमहान। बाबू, गोर लगै छै, तू कैला चलि अइला? खुश रह दाइ। हाय बता भऽ गेल अहाँ? आय हम खीरसा नहीं खाओ आय गे, ओना तो खीरसा खेलामे कते दिन भऽ गेल, ताहि दुआरे हम बाल्टी लेली हन। एक बाल्टी खीरसा लेबै आ ओहिके बाद भरि थरिया खेबै। बाल्टी रख, बाल्टी रख। ए, नमहान। हाँ बाबूजी। कहलहुँ कि थरियामे लाउ, पहिले भरि पेट खा लै छी खीरसा, थरिया- तकर बाद बाल्टी में दऽ देब। थरिया में केला बाबूजी, हम नादी में सानी लगा दे, जेना माल जाल के लगेबै रे, कुट्टी काटि कऽ ओहिमे चोकर गुल्ली दै है, तेना यहाँ के लगे। केहन? हे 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 हे। केने मार देलै? नमहान, नमहान, हमरा लू लागल है। हे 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 हे। नमहान। लू लागल है, लू लागल है, लू लागल है, लू लागल है, लू लागल है। अहाँ हमरा दहेज में गाड़ी देली आ लोन पर गाड़ी, ओहो हमरा नाम पर लोन फाइनेंस करवा देली। लोन वाला भुटवा सर बैठल है कि हमरा बेटी करऽ लगना माय के हैं? तऽ यहाँ हमरा भुकबै छली का बाबूजी गाड़ी नहि देलियै। हाँ। गछल है। हाँ। कबूलने छियै तऽ हम की कहि घर में हाँ। खाला ढुकि गेल रहे, झोली उड़िया गेल, बेटी बाले रहे। हाँ। नहीं दे तू हमरा, हमरा दुआर बाबि के सर बैठल बस बस करू, बस करू, हमरा बाप के मार नहीं सकै छी। बस। समझिनी, बस। हे, हे। भैया, बस, हमरा बाप के मार नहीं सकै छी, ठीक ना? बाबू, तू रुक। बड़ा लोन लेवे के, कथी कहै छै, दहेज लेवे के एकरा सबके शौक है ना। अगर तोरा एक बार भिड़ गेला तब भी हम पुलिस के फोन क के आ दुनू माय बेटा के जेल पहुंचा हाँ, हाँ। देखी, सही बात। बुझाइ छै। सही की बात। बुझाइ छै तोरा? हाँ, दहेज लेबै, दहेज। बियाह करना। हाँ, तऽ रखबो नहि करबो। शादी भऽ गेलै कहिया कतऽ आय? हाँ। एते दूर पुरान भऽ गेलै हमरा जे समझिया ना, आ अभी तक हमरा खोचरिया अहाँ दऽ दऽ कऽ मोटरसाइकिल। हे, एहन गाड़ी नहि लेबै, अपना बेटी के लिए गाड़ी लोन लिअ। पर किया देलियै? हमरा नहि दै के छल तऽ नहि देती। देखियौ तऽ हमरा गारि पड़े हन। ए, अभी छिला। तुम लोग काहे बकचोदी करता है रे? अथी भरेगा कि नहीं, किस्ती भरेगा कि नहीं, हम की गाड़ी घीच के ले जाए? सर, हमरा नहीं कहब, कियाकि हम दमादे के नाम देन छियै किस्ती वाला। आपको हम थोड़ी कहेंगे, जिसका नाम पर गाड़ी लिया वो उसको कहेंगे हम। ओकरा लाठी खोचार के पाई लिया। ए, हमरा मंगला जी, दीजिएगा कि गाड़ी को हम खींच के ले जाए? हमरा ससुर से लिया ना। आपको नाम है कि हम हमरा इसको बाप नाम है से बताइए तो। हमरा ससुर से लिया। अरे हमर नाम थोड़े है जे हमरा से लेतै। त हमर नाम किया डाली? किया डाली? किया डाली? किया डाली? चट मार देब हम। खत्म कर देब। हमर नाम किया डाली? चल चल त हम लऽ के चलै छी, तू थाना में दऽ कंप्लेन। ए जो ना हमर चाचा पुलिस है, पुलिस के नाम पर त गाड़ी ले लिए। देखै छियै पुलिस लिखले छै गाड़ी पर। कतो पुलिस वाला सब हमरा नहीं रोकै है नहीं टोकै है, नंबर देखै है कना लिखने छै पुलिस देखै है। देखा देबै तोरा हम। हमरा तोर बाप दादा ना पुलिस है, हमरा नहिरा में हम नहिरा से करबो तोरा पर। कही अभी किस्ती भरतो नहीं भरतो हमर बाप। छोड़ देबो तोरा हम नहीं। छोड़ दे, छोड़ दे। ओना नहीं होगा। ए लोग के बहुते हम देखे, हम बहुते देखे। प्यार चुमता है। देखिए देखिए रे। प्यार चुमे बाप क्या हुआ, प्यार चुमे बाप क्या हुआ ना चढ़ जाता है इस पर। जा सर क्या उलट के लिए यहाँ गाड़ी चलावे लगले प्यार चुमे है ये नहीं। ए, तो थकबे ने। क्या बोले हमारा है छोट छोट प्यार, गाड़ी है लंबा तो नहीं चुमा अरे हमारा आपको प्यार। नहीं छुआता है पैंडल तो काहे चढ़ जाते हैं गाड़ी पर, काहे चढ़ जाते हैं? जल्दी दीजिए हमको किस्ती, हम बहुते देखे आप लोग का। जब नहीं छुआता है पैंडल तो काहे धर लेते हैं हैंडल, काहे धर लेते हैं? लाइए चाबी लाइए, जाइए पहले किस्ती दीजिए वैसा ही हो जाएगा। किस्ती पैसा लेके आयल छै कि नहि? दियौ पैसा। अब हम बूढ़े बूढ़े कहाँ से किस्ती के पैसा दू? आय वृद्धा पेंशन में हमरा महीना महीना 400 रुपया भेटे है, तो हमरा पुतहुआ आ बेटा मारि कऽ के लऽ लै है जे बाबूजी लाबू महीना भेटल वृद्धा पेंशन। तो हम कतऽ से भरिए किस्ती? जतऽ से भरे जे चढ़ै छै से भरतै किस्ती। कमा खटा के भरि लेब। अरे अभी अचानक आयल है मांगे ला, अभी हमरा एको गो रुपया नाखने दुनू में बेटा अयली हन मेला घूमि कऽ। ओह तऽ एकटा दऽ देबै तत्काल तऽ भऽ जेतै। एकोटा दियौ ने चलि जेतै। कैला देबू? ओकरा मतारी के बड शौक है मोटरसाइकिल पर बैठेला, तऽ कहू ना कहै छै बेटा बुलेट पर बेटा गाड़ी पर चढ़े तऽ बुलेटे पर बेटा होइ छै, खाली खाली बुलेटे पर बेटा होइ छै। तऽ पैसा देबला कथी होइ छौ? कथी होइ छै पैसा देबला? बाप जान मेल को अगिला जान मेल जान मेल खाय। ठीक है ऑफिसर साहेब। हाँ बोलिए ना। आपको जो है एगो किस्त हम दे देंगे। ए दूगो किस्त है आपको पास? दूटा है। दूगो है, एक एक माफ कर देंगे, दूगो थोड़ी माफ कर देंगे हम। तो ठीक है हम दूटा दऽ दै छियै, ओकर बाद बाकी अहाँ सधा लेब। से नहि दूटा दऽ दियौ फेर अहाँ भरैत रहबै। से केना होत, से केना होत? आय एक बेर अहाँके मदद करब, हम बेर बेर मदद करब यौ। आय हमरा एखने जे रौदा लागल लऽ जाउ गाड़ी, हम गाड़ी पर नहीं चढ़ब। गाड़ियो लए जाउ, बेटियो के लए जाउ, लऽ जाउ सबटा लए लऽ जाइए। हाँ किस्ती से जात ना गाड़ियो लऽ जायब आ नारियो के लेने आब, दुनू के लेने आब साथे जाउ। अच्छा किस्ती साइड जाता त तू गाड़ी लकई ह, ओ तोरा हम जे कहै छी से कर ना चुपचाप। की की कहै छै? 10 गो लोग के बैठाब आ नहीं होते तो पुलिस में जब हम कंप्लेन करे कि दहेज के खातिर हमरा बाप के मारलक, हमरा घर से निकालैया। तू बात कथी ला बढ़ा रहली है? कैला रे बढ़बै? दुनू माय बेटा के चाही। बाप का घिने तो मेहमान के घर हमर घर कोनो बाटल है। बाहर के फरकाबै छै हमरा ठीक ना, हमरा त हाकी में के बैठल छै। समझी के त हट गया है। हमरा दूरा पर त हमहु टांग हाथ तोड़ देबै। झाड़ू लगा चमका रहल है। हमहु तोड़ देबै। राखबै नहीं, राखबै ना, कहियो हमरे हाथ में कहै छी चुप मरल पड़ल रहबै, पानी नहीं देबो तोरा। लोन सधेबै ना, जल्दी करू हमरा दीजिए नहीं लोन दीजिए। गाड़ी टूटेगा तो वसूलेंगे रुपया। गाड़ी हमरा दिए के सकरता नहीं रहा, लेकिन अहाँ जे हमरा खोचारा दै छलहुँ ने ताहि दुआरे जबरदस्ती अहीं के नाम पर फाइनेंस करवा देली। भरियो ना भरते कतऽ से? अहाँ अपना नाम पर करती के तऽ अहाँ मरियो जतियै तऽ सधि जैतै, लोन माफ भऽ जैतै। अहाँ बेवकूफ चली जा हमरा नाम पर अहाँ कऽ देलियै। आँय अहाँ अपना नाम पर कऽ लेती, आप पॉइजन खा के मरि जैती। की कहलियै? कहली कि नहीं अथी चल तो लोन पर अपना नाम पर ल लेती, हाँ। जहर खा के मर जैती, किस्ती से हां टटीवा तोरा चलते हमर बाप मर जते, तू मत तोहर मतारी के कहिना मर जतौ। माय हमर अखने मरते, भले दांत टूट गेलै सबटा, हमर शान नहीं गेली। हां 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 दांत के नहीं मर, लेकिन हम मर जा। देखियो सपने खाना लगै छी का दांत देखबै छी का? हो बाबू कथे का से मुंह लगबै छ, कथे मुंह लगबै छ? तू जा घरे जा। ए घर कता जेते? कहियो जब तक किस्ती का रुपया नहीं भर दे तब तक जाने देब। जल्दी भर, ए जल्दी पैसा दियो। दीजिए किस्ती दीजिए जल्दी। इधर आओ, इधर आओ। किछु रुपया है हमरा पास में, बुझलियै? अहाँ के दै छी, चुपके से लऽ लिअ, चुपके से लऽ लिअ। दोनों किस्ती है ना? दोनों है का? 9000 रुपया है, 9000। हाँ 9000 है आपके पास किस्ती। देखिए देखिए खस खस। अगला बेर से टाइम पर दीजिएगा किस्ती। ठीक है, नहीं तो गाड़ी खींच के ले जाएंगे हम। ठीक है, टाइम पर दो दे, टाइम पर दो दे। ठीक है, जा रहे हैं हम। मिल गया ना पैसा? हाँ। चाबी गाड़ी के लीजिए लीजिए, चाबी दो, चाबी दो दिया। पैसा मिल गया तो चाबी। देखिए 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 कैसा आपको दामाद खराब है। देखिए सबसे लगाई छोड़ेंगे नहीं तुमको, समझा देंगे दामाद को। जाइए, मेरे पास नहीं आना, इसके पास जाना किस्ती लेने के लिए। हम देख लेंगे अगला बेर ना। लख रहा लाठी चल, जकरा ना होय तकरा घर पर आब, हमरा घर पर नहीं। दाइ हाँ बाबू कह ना बुझी तऽ नमहरमा केहन काज केलकौ आय हमरा खिरसा के नाव कहि कऽ पोल्हा के तऽ बजा लेलकौ हो बाबू की कहै छौ बड खराब है दुनू दुनू में माय बेटा मिल बेटा कऽ मारे लगल बड खराब आब नहीं अइह कहियो ओनाहि तो जाले हमरा जार हम नहीं बोखार फोन लागल करबो है। ताले तू अइह नहीं बुझले ना आब नहीं अइह ठीक है ठीक है हम चलै छी हो बाबू केकरो नहीं कहियो कि हमर दामाद मारलक न त भरि गाँव में दूर दूर छी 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 तोरा करतो से तऽ सही भेलै सहिए बात कहै छी का दर्शक बेटे बन्धु, समझ के भूल जइह अहाँ जा सब की टुकुर टुकुर तकै छै का अहाँ तऽ सब बात देखलियै हन अहाँ सब नहि केकरो कहबै जे ढोरबा जे है समधियानामे मारि खेलकै दामाद से आ समधिनी से नहि तऽ अगर ई बात जे लोक सबके पता लागि जेतै तऽ सोरहा पीटा जेतै लोक सबके पता लागि जेतै तऽ बुझलियै एहि पचीटा वाला बात है का ओनाहितो हमरा जे है 20 कोसके लोक जनै है आँय ढोरबा केहन आदमी है का आ सा समधियानामे जे मारि खेतै तऽ कतेक हानिवला बात भेलै ताहि दुआरे ई बात नहि कहब अपना सब।